हमरा लोकनि इसराइली राष्ट्रक अनुभवक मनन कऽ रहल छी। ओ सब मिस्र देशसँ छोड़ा कऽ ओतऽ लऽ गेल छलाह। एना कहियो अखन ओ सब बाटे मे छथि, मुदा ओहि नव राष्ट्रक विषयमे हमरा लोकनि अखन अनुभव कऽ रहल छी वा एना कहियो मनन कऽ रहल छी। किएक तऽ पिता परमेश्वर एहि नव राष्ट्रक निर्माण करय पर रहथि। देखियौ कोनाक हुनका प्रभु परमेश्वर लाल समुद्र पार करबा कऽ ओतऽ लऽ गेलखिन। ओ सब अब सिनै पहाड़क लगभगमे छथि, हुनका कहियो सिनै पहाड़क लगभगमे कतौ छथि। एहि 7टा अनुभवक कयल गेल छनि, तकरे ऊपर हमरा लोकनि मनन करब। आजुक लेल हमरा लोकनि जे मननक लेल अध्याय चुनने छी ओ थिक निर्गमनक पोथी तकर 16 अध्याय। तहन आउ एहि अध्यायक हमरा लोकनि अध्ययन करब। एहिसँ पहिनेक अध्ययन आरम्भ करी, आउ एकटा छोट प्रार्थना कऽ लै छी। हे कृपालु परमेश्वर, हे महान परमेश्वर, हे दयालु परमेश्वर प्रभुजी, हम अहाँक प्रभुजी धन्यवाद दैत छी, किएक तऽ प्रभुजी अहाँ हमरा सभक संग सब दिन रहैत छी। हमर श्रोता भाय बहिनमे से जे केओ बीमार छथि प्रभुजी हुनका अहाँ चंगाई प्रदान करियौन। जे केओ रोजी रोजगारक लेल प्रभुजी परेशान छथि प्रभु हुनका अहाँ रोजी रोजगार दियौन। जे केओ अपन घरक समस्यासँ परेशान छथि प्रभुजी हुनका अहाँ हुनक घरक समस्यासँ छुटकारा प्रदान कऽ दियौन। किएक तऽ प्रभु अहाँ छुटकारा देबयवला परमेश्वर छी। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ मांगि रहल छी, आमीन। जेना हम एक बेर आर कहने छलहुँ हेँ कि इजरायली लोकनि बेर बेर प्रभुके विरुद्धमे किछु किछु बजैत छथि, कुड़कुड़ाबैत छथि। आजुक विषय वस्तु हमर यैह अछि जे इसराइली लोक परमेश्वरक विरुद्धमे कुड़कुड़ाबैत छथि। देखियौ कतेक ई खराब बात अछि, मुदा ई हुनका जीवनमे भेलनि। जेना हम पूर्व कालमे बाजने छलहुँ हेँ जे एलीम आशीषसँ भरल प्रदेश छल, आ आजुक 16 अध्यायक अध्ययनमे अहाँ इसराइली लोकक मध्य कयल गेल आओर एकटा चमत्कारक देखब जे प्रभु हुनका सभक लेल कयने रहथि। परमेश्वर इसराइली लोकक मन्ना आओर बटेर देलथि। हमरा लोकनि देख रहल छी जे प्रभु यीशुक जीवनक रोटी छथि, तहन ओ भूखल इसराइली लोकक लेल मन्नाक इंतजाम किएक नहि करताह? आब अहाँ सोचैत होबैक जे मन्ना की थिक वा ई नाम तऽ अहाँ कहियो नहि सुनने छी, कतेक लोक सुनने हैत। हम सोचैत छी अहाँमे सँ बहुत केओ एहि नामक बहुत पहिनहिए सुनने होयब, मुदा बहुत केओ नहि सुनने होयब। भऽ सकैत अछि अहाँमे सँ केओ आजुएक दिन एहि विषयमे या एना कहियो एहि शब्दक विषयमे सुनि रहल छी जे मन्ना। मन्ना स्वर्गीय भोजन थिक। जतेक दिन धरि इसराइली लोकनि तकलीफमे छलाह, प्रभु स्वर्गसँ हुनका सभक लेल भोजन भेजैत रहथि। यैह भोजनक नाम मन्ना बतायल गेल छैक पवित्र पोथी बाइबिलमे। हम सोचैत छी कब अहाँ बुझि गेल होबै कि मन्ना की रहैक। तहन आउ पहिल पदक देखब। फेर ओ सभ एलीमसँ प्रस्थान कयलथि। इसराइली लोकक सम्पूर्ण जनसमुदाय मिस्र देशसँ निकलल दोसर मासक 15 दिनमे छथि। ओ सभ सीन नामक जंगलक प्रदेशमे, जे एलीम और सीनै पर्वतक बीचमे अछि, ओतऽ पहुँचलाह। एहि बातक अहाँ एहि अध्यायक पहिल पदमे देख सकैत छी, अर्थात 16 अध्यायके पहिल पद छल। निर्जन प्रदेशमे इसराइली लोकक सम्पूर्ण जनसमुदाय मूसा और हारूनक विरुद्धमे बुड़बुड़ाबय लागलखिन, कुड़कुड़ाबय लागलखिन। इसराइली सब हुनकासँ बाजलखिन, जहन हमरा सब मिस्र देशमे छलहुँ हेँ और हाड़क लोग बैस कऽ मनाबैत रहौं, भोजन ओतऽ करैत रहौं, तहन हमरा लोकनि प्रभुक संग जँ मरलो मारलो जैतहुँ तऽ वएह नीक होइतैक। देखियौ, इसराइली लोकक एहिठाम खेनाइमे कनिक दिनक लेल तकलीफ भेलनि, भोजन कनिक दिनक लेल हुनका सभक तकलीफस भेटलनि, तऽ देखियौ ओ सब प्रभुक विरुद्धमे कुड़कुड़ौनाइ आरम्भ कऽ देलखिन। ओ सब कहैत छथि कि एहिसँ तऽ नीक हमरा सब ओते इसराइल ओते मिस्रेमे छलहुँ हेँ। देखियौ, ई बात इसराइली लोकनि बाजैत छथि। के छलाह इसराइली लोक? परमेश्वरक चुनल लोक। देखियौ, एहि कारणे ओ सब बेर बेर तकलीफमे पड़ैत छथि। पवित्र पोथीक एकटा विद्वान कहैत छथिन कि इसराइली लोकनि बेर बेर तकलीफमे पड़ैके कारण इएह रहनि जे ओ सब परमेश्वरक ऊपर बेर बेर अंगुरी उठाबैत रहथि आ हुनका विरुद्धमे बुड़बुड़ाबैत रहथि। तेँ एहि कारणे हुनका सभक जिनगीमे बेर बेर तकलीफ आबैत रहनि। 2.5 मासक बाद इसराइली लोकक मन मूसा और हारूनक विपक्षमे भऽ गेलनि, कारणे हुनका सभक कनेक खाय पियैमे तकलीफ हुअ लागलनि। एहि दुआरे आ एहिमे ओ सब ओतऽ बुड़बुड़ाबऽ लागलखिन मूसा आ हारूनक विषयमे कि अहाँ सब किए हमरा एहिठाम लऽ अनलहुँ। देखियौ, हुनका सभक जिनगीमे परमेश्वर कतेक काज करलखिन, मिस्रसँ छोड़ा देलखिन, मुदा जहन पानि पीबाक नहि रहनि तऽ एकदम कड़ुआ पानिके ओ मीठ बना देलखिन आ हुनका पिया देलखिन। तकरा बादमे जहन हुनका सभक जान बुझियौ कि लगभग चलिए गेल रहनि, ताहियो कालमे प्रभु परमेश्वर लाल समुद्र दऽ कऽ बाट निकालि कऽ हुनका सभक बचा कऽ आनि देलखिन। एहिके बादो इसराइली लोकनि परमेश्वरक शक्तिके विरुद्धमे एना कहियो एखनो बाजै छथि, बुड़बुड़ाबैत छथि। मूसा आ हारूनके कहैत छथिन कि हमरा सब तऽ एहिसँ नीक मिस्रेमे छलहुँ हँ। हमर भाय बहिन, की अहूँके स्वभाव एहि तरहक अछि? हमर कलीसियामे बहुत भाय बहिन सब एहनो छथि कि जहन प्रभु हुनक काज सुनैत छनि, हुनक प्रार्थनाके सुनैत छनि, हुनक काज भऽ जाइत छनि तऽ ओ सब बड्ड खुशी भऽ जाइत छथि। मुदा जहन ओ कहियो तकलीफमे पड़ैत छथि तऽ हुनक मुँह लटकैत छनि आ परमेश्वरक विरुद्धमे बुड़बुड़ाबैत छथि। ई कथा नीक नहि अछि। जेना देखियौ, प्रभुक दास जे महान दास छलाह प्रभुके, ओ कहै छथि अयूब कि जे प्रभु हमरा सभक तकलीफ दऽ सकैत छथिन तऽ की हुनक जे प्रभु एना कहियो सब दऽ कऽ कनिक हम दोसर दऽ कऽ बाजि देलहुँ हेँ। ओ कहैत छथि कि जे प्रभु हमरा सभक सब तरहक सुख दऽ सकैत छथि तऽ की हम ओहि प्रभुसँ हम दुःख नहि लऽ सकैत छी? देखियौ, हुनक विचार कतेक महान रहनि, किएक तऽ ओ सत्य रूपेँ अपन प्रभुके चिन्हैत रहथिन आ हुनकासँ प्रेम करैत रहथिन। संसारमे हमर भाय बहिन रहैत कालमे धियापुता जँ अहाँके तकलीफो दैत अछि तऽ हुनक तकलीफक अहाँ लुका छुपा दैत छियै आ अपना धियापुताके बचाबैत छी। तऽ की अहाँ प्रभुके विरुद्धमे एहि तरहक बात बुड़बुड़ा रहल छी? की ई नीक अछि? ई बात हम अपन कलीसियाक भाय बहिनीक लेल बाजि रहल छी। जे परमेश्वर मूसा और हारूनक अगुआ बना कऽ मिस्रक दासत्वसँ छोड़ा कऽ एतेक दूर धरि लऽ आनलखिन, हुनके विरुद्धमे ई सब बजनाइ आरम्भ कऽ देलथि। के सब? तऽ हुनके भाय बन्धु इसराइली लोकनि। देखियौ, ई सभक विश्वास कतऽ चलि गेल रहैक? ई सब किएक बेर-बेर विश्वासमे कमजोर होइत रहैत? ई एकटा बड्ड दुःखक गाथा थिक। दुःखक वर्णन हम सेहो एकरा बाजि सकलहुँ हेँ। मन्ना प्रभुक दिससँ हुनका सभक आब देबल गेलनि, किएक तऽ ओ सब तकलीफमे रहथि। तहन प्रभु बुझि गेलखिन कि आब एहि निर्जन प्रदेशमे कतहुसँ भोजन प्राप्तिके कोनो उपाय नहि छनि। तेँ प्रभु निर्जन प्रदेशमे हुनका सभक लेल मन्नाक इंतजाम करैत छथि। आब इएह बुझियौ कि जे परमेश्वर लाल समुद्रकेँ दू भागमे कऽ सकैत छथि तऽ किएक नहि प्रभु हुनका सभक मन्ना दऽ सकैत छथि, भोजन दऽ सकैत छथि। तहन हुनका सभक एहि तरहक प्रार्थना करबाक चाही, हे प्रभु, अहाँ हमरा तऽ लाल समुद्रसँ पार लऽ अनलहुँ। प्रभु, हमरा सभक एखन भोजनक तकलीफ अछि। प्रभु, एहि तकलीफसँ प्रभु अहाँ हमरा दूर कऽ दियौक। ई बात एहिठाम बड्ड स्पष्ट जकाँ बतायल गेल छैक। अर्थात परमेश्वर सब तरहसँ हुनका सभक सहायता करबाक हेतु तैयार छथि। मुदा प्रभुक एतेक मदद करलाक बादो ओ सब अपन-अपन आस्थाक जिनगीमे बड्ड कमजोर प्रदर्शित होइत छथि। यैह छल प्रभुक गाथा आ हुनक नामक बड़ाइक महिमा करऽवलाक देखियौ बात। जे लोक अखन कनिक पहिने हमरा लोकनि सुनलहुँ हेँ कि ओ सब खूब प्रभुक बड़ाइ करैत रहत, हुनक बड़ाइमे गीत गाबैत रहत, हुनक बड़ाइमे खूब उछलि-उछलि कऽ आनन्द मनाबैत रहत, वैह इस्राएली लोकक देखियौ हुनका विरुद्धमे आब बुड़बुड़ाबैत छथि। बतैयौ, ई सब कोन तरहक लोक छलाह? कहियो-कहियो हमरो मोन पढ़ि कऽ खिन्न होइत अछि। मुदा पवित्र पोथी बाइबिलक विद्वान सब कहैत छथिन कि इस्राएली लोकनि चूँकि ओतऽ मिस्रमे बहुत दिन गुलामीमे छलाह, तेँ हुनक स्वभाव एहि तरहके भऽ गेल रहनि। हमर भाय बहिन, भऽ सकैछ, किएक तऽ पवित्र पोथीमे बतायल गेल छैक कि नीकसँ नीक मनुख जँ खराब मनुखक संगतिमे रहैत अछि तऽ संगतिक प्रभाव हुनका ऊपर पड़ैत छनि। तहन भऽ सकैत अछि कि इस्राएलियो लोकक संगतिक प्रभाव पड़ल हेतैक। तहन मूसा आओर हारून सब इस्राएली लोकके कहलनि, साँझ कऽ अहाँ जानि लेब जे अहाँके मिस्र देशसँ निकालि कऽ लऽ आनने छथि वएह प्रभु थिकाह। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु परमेश्वर एहि बातक आश्वासन दऽ रहल छथिन कि हमरा लोकनि कोना कऽ अपना जिनगीमे बढ़ि सकलहुँ हँ। भिनसरमे अहाँक प्रभु तेज दिखाइ पड़त, किएक तऽ जे अहाँक प्रभु बुड़बुड़ाबैत छी तकरा ओ सुनैत छथि। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, हमरा लोकनि सोचैत छी कि परमेश्वरक विरुद्धमे जे हमरा लोकनि बुड़बुड़ा रहल छी ओ केओ नहि सुनैत छथि, मुदा अहाँके कहै छी हम, अहाँक मनोक बात प्रभु जानैत छथि। मान लियौ जँ अहाँ कोनो कारणे परमेश्वरक विरुद्धमे बुड़बुड़ा रहल छी आ बहुत गम्भीरतासँ बुड़बुड़ा रहल छी आ अहाँ सोचै छी कि केओ नहि सुनैत छथि, तऽ ई बातक अहाँ शंकामे नहि रहब जे केओ नहि सुनैत छथि। किएक तऽ प्रभु मनक सच्चाइके जानैवला छथिन। अहाँ जे मनमे सोचि रहल छी तकरो प्रभु जानैत छथिन। यैह बुझियौ हुनक ज्ञान कतेक छनि आ हुनक महानता कतेक पैघ छनि आ ओ कतेक शक्तिमान परमेश्वर छथि। किएक तऽ सम्पूर्ण पृथ्वीमे जतेक लोक छै ओहि सब लोकक मनक प्रभु परमेश्वर जानैत छथिन। ऊपर बुड़बुड़ाबैत छी, ई नीक बात नहि अछि। हम अहाँके कहने छलहुँ हेँ जे अहाँ हमरा ऊपर नहि बुड़बुड़ाउ, किएक तऽ प्रभु परमेश्वर एहि बातक सुनैत छथि। एना कहियो एहि शब्दक मूसा आ हारून अपन लोकक सांकेतिक रूपमे बता रहल छथिन कि अहाँ किएक हमरा विरुद्धमे बुड़बुड़ा रहल छी। मूसा आओर हारून इस्राएली मण्डलीके कहलनि, अहाँ किएक हमरा ऊपर बुड़बुड़ा रहल छी आओर किएक एहि बातक गाथा बना रहल छी जे परमेश्वर अहाँक लाल समुद्रक पार लऽ अनलखिन आ जे परमेश्वर अहाँक निर्जन प्रदेशमे मन्ना आओर बटेर देलखिन, ओहि सर्वशक्तिमान परमेश्वरक संगे जहन अहाँ रहैत छी तहन किएक अहाँ हुनका विरुद्धमे बुड़बुड़ा रहल छी? आब देखियौ, भऽ सकैछ जे एकटा बातक आशंका इस्राएली लोकक मनमे हेतै कि तऽ हम तऽ प्रभुक विरुद्धमे नहि, हम तऽ मूसा आ हारूनक विरुद्धमे बुड़बुड़ा रहल छी। एहिठाम देखियौ, किएक तऽ मूसा आ हारून प्रभुक दिस सँ एहिठाम नियुक्त रहथि। जँ अहाँ मूसा आ हारूनक विरुद्धमे बुड़बुड़ा रहल छी, एकर मतलब इएह भेल कि अहाँ परमेश्वरक विरुद्धमे बुड़बुड़ा रहल छी। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, कलीसियाक अगुआक विरुद्धमे जँ अहाँ बुड़बुड़ाबैत छी, एकर मतलब इएह भेलै कि अहाँ परमेश्वरक विरुद्धमे बुड़बुड़ा रहल छी। मानि लियौ अगुआक जिनगी नीक नहि अछि, मानि लियौ हुनक आचरण नीक नहि अछि, अहाँ जानैत छी, भऽ सकैछ जे अहाँ देखनैयो होबै, मुदा एहिके बादो ई काज अहाँक नहि अछि। अहाँक काज अछि हुनक आदर करनाइ, मुदा परमेश्वर न्यायकर्ता छथि। ओ परमेश्वर ओ अगुआक न्याय करथिन आ हुनक काजक अनुसार हुनका फल दऽ देथिन। एहि बातक निर्णय वा एहि बातक न्याय अहाँ नहि करियौक आ ने निर्णय लियौक हिनका विरुद्धमे की करबाक चाही। कहियो कहियो कलीसियाक सदस्य सब एहि फेरामे पड़ि कऽ अपन अगुआक विरुद्धमे बजैत छथि। ई बात नीक नहि अछि। पवित्र पोथीक विद्वान ई सबटा बातक एहिठाम बड्ड स्पष्ट जकाँ बता रहल छथिन। तहन देखियौ, ओ सब अर्थात इस्राएली लोकनि मूसा आ हारूनक विरुद्धमे बुड़बुड़ाबैत छथि। आ फेर मूसा कहलनि, ई तहन होयत जहन प्रभु साँझ कऽ अहाँक खयबाक लेल भोजन और भिनसरमे रोटी मन्ना देताह। एना कहियो मनमाना दऽ देथिन। आब देखियौ, पिता परमेश्वर सभक लेल इंतजाम करैवला छथि, तऽ किएक नहि अहाँक लेल इंतजाम करथिन? किएक तऽ अहाँ जे हुनका ऊपर बुड़बुड़ा रहल छी ओ सुनैत छथि। हम अहाँसँ की बाजब, अहाँक की काज हमरा ऊपर अछि? मुदा ई बातक अहाँ जानि लिअ कि परमेश्वर ई सभटा बातक सुनि रहल छथिन। एहि बातक सत्यापन अहाँ एहि पोथीके आठम अध्यायमे कऽ सकलहुँ हँ। मुदा एहिक बादो हमरा ऊपर अहाँ सब किएक बुड़बुड़ा रहल छी? एहि बातक सांकेतिक रूपेँ मूसा आ हारून अपन भाय सबके अर्थात इस्राएली लोकके बाजि रहल छथिन। कोनो काज नहि होयबाक चाही। यैह एकटा एहन काज थिक जाहि काजक विरुद्धमे परमेश्वर कहियो प्रसन्न नहि होइत छथि। मानि लियौ जँ अहाँ अपन अगुएके विरुद्धमे बुड़बुड़ा रहल छी, कुड़कुड़ा रहल छी, तऽ अहाँ हुनका अधीनतामे कोना कऽ काज करबैक? मुदा ई बात सुनयमे वा करयमे बड्ड तकलीफदायक अछि, एहिमे सन्देह नहि थिक। मुदा की करब, ई तऽ परमेश्वरक आज्ञा अछि, तेँ आँखि मुनि कऽ अहाँक ई आज्ञा मानैये पड़त। पद 14 सँ लऽ कऽ 16 पद धरि एहि बातक घोषणा भऽ रहल अछि जे प्रभु एहिमे बता रहल छथि जे ओ कोना के इसराइली लोकक लेल मन्नाक इंतजाम कयने रहथि। जहन ओस सूखि गेल तहन ओ सब देखैत छथि जे भूमिक ऊपर छोट छोट छिलका दिखाई पड़ि रहल अछि। ई देख कऽ जे इसराइली सब ई नहि जानैत रहथि जे ई की थिक, ओ अपना अपनामे कहऽ लागलखिन कि जे ई की छी, यैह मन्ना थिक। यैह जे वस्तु रहै से मन्ना रहैक। तहन मूसा ओहि सबके कहलनि जे ई सब तऽ वएह वस्तु थिक जाहि वस्तुके प्रभु देबाक वादा हमरा सबसँ कयने रहथि जे अहाँ खायब। एहि बातक अहाँ 15 पदमे देख सकैत छी। इसराइली सब वएह करैत छथि जे प्रभु कहने छलखिन, ई बात नहि अछि। ओ सब वएह करैत रहथि जे हुनका सभक मोनमे आबैत रहनि। ओ सब कहियो कहियो प्रभुके खूब बड़ाई करैत रहथिन, मुदा कहियो कहियो परमेश्वरक विरुद्धमे बुड़बुड़ाबैत रहथिन। तैं बहुत विद्वान सब कहैत छथिन कि इसराइली लोकक मिस्रसँ कनान पहुँचैमे मात्र 40 दिन लागतियनि, मुदा ओ सब परमेश्वरक विरुद्धमे बुड़बुड़ा बुड़बुड़ा कऽ बाटक एना कहियो बता देलखिन, एना कहियो बढ़ा देलखिन। ओ 40 मास नहि, मुदा ओ बढ़ि कऽ 40 बरख भऽ गेलैक। देखियौ, यैह एकटा न्यायी परमेश्वर छथि। ओ अपन प्रजाक विरुद्धमे सेहो न्याय कयने छथि। किएक तऽ प्रभु न्यायी छथि, पवित्र छथि, तैँ ओ अपन पवित्रतामे आ अपन न्यायमे कोनो तरहक समझौता करैवला प्रभु नहि छथि। मूसा आओर हारून हुनका सभक बाजि देलखिन जे ओ प्रभुमे बड्ड विश्वासयोग्य रहता तहने किछु प्राप्त ओ करि सकैत छथि। मुदा एना हुनका कोनो वस्तुक प्राप्तिक आशा जँ राखैत छी तऽ नीक नहि अछि। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, जँ अहूँ चाहै छी कि प्रभुसँ हम किछु प्राप्त करी तऽ एहि तरहक आशा, एहि तरहक विश्वास अहाँके राखैए टा पड़त। आ फेर मूसा कहलनि, प्रभु जे आज्ञा देने रहथिन ओ तऽ इएह थिक। एहि ओममे सँ हमरा लोकनि अपना दिससँ सीख सकैत छी। प्रभु जे आज्ञा देने रहथिन ओ तऽ इएह थिक, ओमेरमे सँ अपन वंशक पीढ़ी दर पीढ़ीक लेल इएह छोड़ि देबनि जे जाहि कारणे ओ जानि जेथिन जे प्रभु हमरा सभक मिस्र देशसँ निकालि कऽ निर्जन प्रदेशमे कहने केना कहियो रोटी खुएने रहथि। एहि बातक अहाँ 32 पदमे पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तऽ हमरा संगे अहूँ एहि पदक पढ़ू। आ फेर मूसा कहलनि, प्रभु जे आज्ञा देने रहथिन ओ तऽ इएह थिक, एहि ओमेरमे सँ अपन वंशक पीढ़ी दर पीढ़ीक लेल इएह छोड़ि देथिन जे जाहि कारणे ओ जानि जेथिन जे प्रभु हमरा सभक मिस्र देशसँ निकालि कऽ निर्जन प्रदेशमे रोटी खुएने रहथि। एहिठाम एहि बातक प्रयुक्तिकरण भऽ रहल अछि, सत्यापन भऽ रहल अछि। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, अहूँ परमेश्वरक विरुद्धमे कहियो नहि बुड़बुड़ाउ। हमरा लोकनि सोचैत छी कहियो कहियो कि हमरा लोकनि प्रभुसँ एतेक प्रार्थना करैत छी, उपवास राखैत छी, प्रभुसँ एतेक प्यार करैत छियनि, एहिके बादो हमरा सभक जिनगीमे कोनो नीक काज नहि भऽ रहल अछि। परमेश्वर हमर मित्रवर, भाय बहिन, केकरो कर्जदार नहि छथिन। प्रभु परमेश्वर अहाँक प्रार्थनाके सुनैत छथि। जँ अहाँ प्रार्थना नीक हृदयसँ कयने छी तऽ जरूर परमेश्वर अहाँक मनसाके पूरा करथिन। मुदा एहि बातक ओ अपना समयके अनुसार करथिन, अहाँक समयके अनुसार नहि। किएक तऽ ओ अहाँक नौकर नहि छथि आ नहि प्रभु अहाँके खबास छथि आ नहि प्रभु अहाँके मजूरा छथि जे हुनका अहाँ मजदूरी देने छियनि आ नहि प्रभु अहाँके कर्जदार सेहो छथिन। एहि बातक ऊपर अहाँ कनेक ध्यान दियौक। तहन मूसा हारूनसँ कहलनि, एकटा बासन लऽ कऽ ओहिमे ओमेर भरू आ तकरा प्रभुक आगाँ राखि दियौक, जाहि कारणे ओ अहाँक पीढ़ीक लेल राखल रहत। एहि बातक हमरा लोकनि 33 पदमे पढ़ि रहल छी। तहन मूसा आ हारूनसँ कहलनि, एकटा बासन लऽ कऽ ओहिमे ओमेर भरू आ तकरा प्रभुक आगाँमे राखि दियौक, जाहि कारणे ओ अहाँक पीढ़ीक लेल राखल रहतैक। आब जे आज्ञा प्रभु देने रहथिन, ओहि आज्ञाक ओ कयलथि और प्रभुमे बनल रहलाक हिसाब किताब ओ कहियो नहि करैत रहथिन। हमरा लोकनि कहियो कहियो प्रभुमे रहलाक कारणे हिसाब किताब करैत रहैत छी कि हमरा लोकनि 10 दिन उपवास राखलहुँ, हमरा किछु नहि भेटल। हम रोज प्रार्थनामे भाग लेलहुँ, एक महीनाक प्रार्थनामे 30 दिन प्रार्थनामे गेलहुँ, मुदा हमरा कोनो फायदा नहि भेल। हम तऽ हुनक सुसमाचारक लोक सबके रोज सुनाबैत छी, देखियौ एहिके बादो हमरा कोनो फायदा नहि भेल, तहन हम किएक प्रभुक संगे रहब? एहिठाम एहि मंतव्यमे पवित्र पोथीक एकटा विद्वान कहैत छथि कि जँ अहाँ प्रभुक दिस ताकयवला मनुख छी तऽ निश्चित रूपेण पिता परमेश्वरक प्यार अहाँके लेल अछि, एहिमे सन्देह नहि थिक आ नहि अहाँ एहि बातक ऊपर सन्देह करब। पीढ़ी दर पीढ़ी प्रभु परमेश्वर एहि बातक अहाँके लेल बता रहल छथि। सात्विकताक गाथा जे सब अछि वएह इएह थिक कि प्रभु परमेश्वर अहाँके लेल एहि बातक कयने छथि। जेहन आज्ञा प्रभु मूसाके देने रहथिन ओहि बातक अनुसार हारून ओहि वस्तुक साक्षीक संदूकक आगाँ राखि देने रहथिन जाहिसँ ओ ओहिठामसँ राखल रहैक। एहि बातक हमरा लोकनि 34म पदमे पढ़ि रहल छी। जेहन आज्ञा प्रभु मूसाके देने रहथिन ओहि बातक अनुसार हारून ओहि वस्तुक साक्षी संदूकक आगाँ राखि देने रहथि जाहिसँ ओ ओहिठाम राखल रहैक। जाबे धरि इसराइली बसल देशक मध्य नहि पहुँचलथि ताबे धरि अर्थात 40 बरख धरि मन्ना के खाइत रहला। ओ जाबे धरि कनान देशमे नहि पहुँचलथि ओ ताबे धरि मन्ना के खाइत रहलाह। एहि बातक अहाँ निर्गमनेक पोथीमे एहि अध्यायक 35म पदमे पढ़ि सकलहुँ हेँ। प्रभु परमेश्वर अहाँ सबके आशीष दैत छथिन। अब आखिरी पदक कनेक देखियौ। एकटा ओमेर तऽ एपाक दसम भाग थिक। कनि एहि बातक देखियौ 36म पदमे एकटा ओमेर तऽ एपाक दसम भाग थिक। आब ई कथाक एहिठाम बड़ रुचिकर भऽ जाइत अछि जे जहन अहाँक उद्धार भऽ गेल तऽ अहाँक अनुभव जे भेल एहि अनुभवक अहाँ अपन भाइके, अपन बन्धुके, अपन गामके, अपन समाजके बताबियौक कि अहाँके अनुभव प्रभुक संग केहन भेल अछि। किएक तऽ प्रभुक ई सबसँ पैघ आज्ञा अछि सब मनुख जातिक लेल, अहूँक लेल बा हमरो लेल। अहाँक उद्धारकर्ताके जँ अहाँ चिन्ह गेलहुँ हेँ कि के अहाँक उद्धारकर्ता छथि तहन एहि बातक अहाँ दोसरो मनुखके बताबियौक कि हमर उद्धार भेल। भाइजी अहूँ अपन उद्धार करू, अपन पापक स्वीकार करू आ पिता परमेश्वरके अपना जिंदगीमे सेहो अनुभूति करू। प्रभु यीशु मसीहके अनुभव अपना जीवनमे जँ अहाँके भऽ गेल अछि, अहाँके जिंदगीमे भऽ गेल अछि तऽ निश्चित रूपेण अहाँ पिताके प्रेमसँ कहियो अलग नहि भऽ सकैत छी। आब तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि, मुदा एक बात जरूर कहब कि हमरा एहिठाम पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीहके प्रेम अहाँके जिंदगीमे सदिखन बनल रहैक। आमीन।